दियौ दियौ बढ़िया जकाँ। कनिका छीट से देब। भेलै? हँ, आरो दियौ। हँ। कते काल तू हाथ धोबै छा? धौ की कहियो रे, माउस छलो ने, हाँ। ओकर तेल हाथ में लागि गेलो से लस लस करे हो। भऽ गेलै या भऽ गेलै। ओना हम सब सोचने छलियै कि पहिले लड़की देख लेबै आ ताहिके बाद खान पान के कार्यक्रम हेतै, लेकिन अहाँ एते जिद कैली, एते जिद कैली कि पहिले खाइए लेलियै आ लड़की देखने नहि छियै। जल्दी करू ना, देखा देते ना। नहि, तेहन कोनो बात नहि है कि अहाँ सब जाति बरादर छियै ने, तऽ ताहि दुआरे पहिले हमसब जातिके भोजन कराबै छलियै। आ ओना कहू मांस केहन बनल छलैए? ए गजब बनल छलै, की मांस छलै कहू। गजब, लेकिन अपना सब जे काम लायल छलै से काम पहिले करि। हमर परिवार जे है ने से अहाँके मांस मछली बनाबऽमे बहुत होशियार है। घिउ जे छलै देने घिउ देखबे घी केलियै? देने छलै घी? हँ, अपन भैंसीके घिउ छलैए। ए ताहि दुआरे हम कहै छलियै हमर हाथ के लस लस होते होए। भऽ गेलै ने? हाँ, ठीक है, चलो चलू ना, आब लड़की आब देखाबै देखा कार्यक्रम। तऽ आउ ने पहिले बैठू। आगाँ बढ़ाउ कार्यक्रम। आउ, आउ। एहिमे कते देर पानी पीबै छी? लिअ बैठल जाउ। बड लेट भऽ गेल कि जल्दी जल्दी जे लड़की के भजा देती ना तऽ हमहूँ सब देख के चलि जेती। हँ, आबै है कनि तैयारी होइ है। बाबूजी आब नीक लगै छी ना? माय गे। कनिक सुंदर लगै छी अहाँ। ग बुढ़िया। हाँ। सब मने पेंटिंग करा दही ना। धुर चुप ना, नहीं बोलना भी। देखू तऽ बाबूजी केना बजै है। नहीं बोलते। बाप रे बाप, कते मेकअप करे हे। हे भगवान, इहो दान रिश्ता का फिक्स भ जेते त हमरो नंबर अइते शादी के। पुरसाब अहाँ अब ढंगी छी बौआ, बुझलियै? बाबूजी, जल्दी जल्दी करही ना। कान देखियौ बौआ के। चिकनेली कनी। नीक लगै छी ना? आ वे हेले चुप नहीं दूर। भेलै तैयारी? नहीं, भऽ गेलै भैया, नीक लगै आय? आय? नीक कथी लगबै, हमरा तऽ एकरा पर गुस्सा आबैए। एते महगा महगा क्रीम और कीन के आनि देने छलियै आ कहै छलियै टाइम टेबुल लगबै लए, तऽ ई अपने मेकअप में रहै छलै भरि दिन परेशान। कहि देलियै यऽ, हमरा पर बेसी ठोंठ नहि फलको ने, ठोंठ चापि कऽ मारि देबै यऽ। कथी मेकअप नहि केलियै यऽ तऽ? कनिका देखू ने, आँखि यऽ कि बटम, पूरा मेकअप करि करि कऽ करियकबा छाला जते रहै ने से तोपि देलियै। हाँ, आब नीक लगै छै ना? हाँ, सुन्दर लगै छी, ओहिना बजैत रहू। हँ हँ, भेलै, बड अहाँ कऽ देलियै। आब तऽ कुटुम्ब सब एतऽ उताइ है। कुटुम्ब सब औगताइ छै तऽ चलू ने लऽ के जाइ। माँ, ई सब हम धऽ दै छियौ। धऽ दै। भौजी, हाँ। एहि बेर हमर बियाह भऽ जेतै कि नहि? पूरा भऽ जेतै कि, अहाँ टेंशन नहि लू ने, अबरी फिक्से भेल छै। हे, टाइम बड भऽ गेलै बुझलियै, अहाँ जल्दी लऽ के आउ, हम हाँ, जाइ छी। जाउ ने अहाँ। माँ, हमहूँ जेबो। ले चल, तूहो चल। भौजी, हमरा बड टेंशन होइया। कैल बौआ, की भेल? हमर तुरिया के ना हाँ। तीन तीन गो धिया पुता भऽ गेल, हमर बियो नहि भेल। हे प्रभु, नहि टेंशन लेबो, अहूँके एक दर्जन हैत, चलू। एक दर्जन। बड टाइम भऽ गेल। अबै है। हाँ हाँ, आबि रहल है। तू बाप, तू ऐसा डाबत। ऐसा है, हाँ, ऐसा डाबत। नमस्ते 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 बौआ। नमस्ते नहीं, गोर लागे पड़े है अपना से बड़की दिया आदमी सबके। हाँ, खुश रहू। गोर लगै छी। गे, तू कैला गाड़ी छै तऽ यहाँ पछाड़िया ने दीदी के रह दे ना गाड़ी। प्रणाम करी ना। नमस्ते। ई के मतलब? ई है हमर बहिन। बाब, हाँ। आप खा ले, आप चलो जल्दी घरे चलो। ई अमावस के रात कतऽ से चलि एलै? इहे भेल लड़की। बैसू बौआ, एहिठाम। बौआ बैसू ना। हाँ, हाँ, बैसू। आब जे पूछे के है ने से पूछियो। आराम से पूछू, आराम से। ओकरा से? नहीं नहीं, ई हमर बेटी भेलखिन, एकरा से पूछू। भौजी न कोनो से कोनो बात लगा कऽ जल्दी से दस उठि कऽ चलू विदा हो। कथी करिए? कहियौ ने जे हम फोन पर बात कहि देब अहाँके, हँ कि नहि। हमरा नहि पसिन है लड़की। काली बौआ, नाम की भेलै अपने के? नाम? हाँ, अस्मिता। ठीक है, तऽ नाम बड़ सुंदर है। हाँ, नाम तऽ हम पूछ लेलियै। आब घर हमसब घरे जेबै, बातचीत करबै तऽ फोने में हमसब कहि देबै। हाँ, फोने में कहि देबै। नहीं नहीं नहीं, अब ये डिसीजन करू ना जे मतलब अहाँके केहन लागल लड़की। ई के बात भेल? अभी हम सब जेबै तऽ विचार करबै ना। विचार करबै तब ने कहबै बियाह शादी के बात। ए, तऽ जे विचार करे के से ये विचार करू। घरे जाके विचार करिए। कथी विचार करू? अहाँके ओकर झुमरी हमरा साफे नहि पसंद है। कथी कहलियै या? कर झुमरी नहीं है लड़की पसंद? हमरा नहीं है पसंद। लड़की पसंद अहाँके करऽ पड़त। तऽ नहि पसंद है तऽ केना जबरदस्ती हेतै? अहाँ एते नीक आदमी भऽ के एना करै छियै? तऽ एते नीक आदमी छियै ताहि दुआरे एना करै छियै। बियाह अहाँके करऽ पड़त। खियौलियै पियौलियै ओनाहिते। तऽ हम कहलियै, हम सब कहलियै हमरा खिया दू पहिले। पहिले तऽ लड़किए देखऽ के बात छलै ना। तऽ खियौलियै ओहि दुआरे कि अहाँके पसंद करऽ पड़त। हमरा कुर्सी नहि के है गुट्टी पसंद। खाइत कते नीमन लागल ग। हमरा नहि है घी वाला। पसंद। घी वाला, हाँ। नहीं पसीन है तो आप केना पसीन करिए के भाई? नहीं करबै? नहीं। नहीं। करऽ पड़त। केना करबे हम? अपने मने नहीं करबै? नहीं है पसंद तऽ केना कऽ लेतै? करबै कि नहीं? हाँ, ठीक केलियै। लाटा भूत बात से बुझै वाला नहि है, चरवा सब कहीं का। ए, जाओ तकरा लग, जल्दी तैयारी करू। हाँ। शादी अखनी के अखनी होते। होते, होते। तैयार नहीं होते। सुनू ना, हमरा सबके हमरा सबके पसीन है। पसीन है ना? बेसी लबर लबर जे केली त 1.5 फीट छी ने से 0.75 फीट बना देब हमको। नहीं करू ना। ऊपरे से हम छोट करै छी, नीचा से नहीं करै गौआ छी। की कहते है? जाइत बिराइत छियै, भोज केना नहि करल है? बियाह के बादो भोज होई। ओतऽ से शादी कऽ के जाउ आ गौआ के भोज खियाउ। 3 आदमी में केना शादी करवा देबै? आ हमहूँ सब 3 आदमी छियै ने, 6 आदमी भेलियै। बाबुए के करा दो। हे! हे! चल चल चलू घर में, एकटा घर में अहाँ सबके बंद करऽ पड़तै। बढ़ना गाड़ी, बढ़ लगा जे गोली मार देतौ। आर पढ़ो जल्दी। आर कोन खुनिया खानदान में चलि गेली? जाइ छियै। ए, 3 फीट आँय? पहिले आगा। आगा। चलू जल्दी चलू। जाइ छियै। अरे अंदर सीधे। गर्मी नहि लगतै अंदर? पंखा लागल है अंदर। हमरे बस आ गई है, बदल खा। याह नहीं कर। ओ जान छोड़ दाना। ए, फेर मुंह से आवाज नहीं। हम नहीं करते बियाह। हाँ, पंडित जी कहलिए पतरा उतरा लऽ कऽ जे है ने, जे शादी विवाह के जे अहाँ सबके जे होइ है उ सब लकाउ तऽ हमरा घरे। हाँ यौ, हाँ अखनी तुरंत एकटा शादी करबे के है। हम नहीं करबे बियाह। हाँ लिए लिए ठीक छै, 10 मिनट में चलि आउ। अखनी के जजमानो सब केहन होइ छै, अरे भोर भिनसर कुछ नहि देखै छै आ जखनी ने तखनी ठेक दै छै विवाह शादी। ताहिमे हमरा कथी के दुख? अरे दुनू तरफ से बात मिलल होते, पक्का होते, आ काल रहो अच्छा कुछ। जय राम जी की देखेंगे। पता फंस गेली। भौजी हम नहीं बियाह करबे, हमरा फुटले एक ने सोहाय। ए 3 फीट। ए बाहर निकल। नहीं आबा। ए नहीं आबा। निकल निकल निकल। चलू ना, तू साला निकलो ही पड़ते था। बाबू नहीं बियाह कराबा ना हो। ए लगाओ ना। हम मांस के डब्बा दऽ देबो। कैला जबरदस्ती के रिश्ता। हे ना तुम निकल ना। जो चल। नहीं चल ले भैया केहन लगै छियै? हां बड़ सुंदर लगै छै बहिन। केहन सज के कऽ लेलकै, मुंह कान में एते पाउडर। आयो कर खा के तो ना भी फेर हम लवली लगाइला तो मतलब कर खे रहते ना, थोड़ी वो फेर हम ए लवली। अहाँ सब बियाह करे लेल छी ना, बियाह चुपचाप कर। हम नहीं जाइ छी बियाह करला। ए तो कथी करे लेल छी ना? चल, सब करे चल लेल जल्दी। छियै। चल ना। नहीं तो हलाली होई हमर देवर के। हां लग चल लेली। जो हम नहीं करबो जो। ए, आबे करते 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 कहाँ जाले तैयारी भेला? लिया पकड़ो पेरू। ना। ए पेरू ना एना क पकड़ो माला पकड़ो। तो मरद मौगियो जबरदस्त है त के। बेसी मौगी मौगी नहीं करू, चुपचाप देवर का विवाह करबू। अपना बेटे से बियाह कराओ ना। मारबे अभी हम ठुनके। ए कुछ कहि रहल छी हम। हे अपना आर के कते नीक जोड़ी है। जमा कोनी जोड़ी है। ए नमस्ते पंडित जी नमस्ते। आबि गेलियै? नमस्ते। चलू फटाफट शादी करबाउ। आ ई केना हथियार बन के घूमने फिरै छियै? जबरदस्ती करबे या मांस भात खिया देलकै आ जबरदस्ती बंदूक देखा के करबे बियाह। ए, जबरदस्ती भऽ रहल है तब जे हमर कोनो कामे नहि है। पंडित जी। ए पंडित जी कथी? चुपचाप जे कहै छी से कराउ। ए तोर कथी कर्जा खेने छै मर? ए भेजम एखन हम गोली मारि देब। चलू जल्दी। खेलौ ना की केना? झूठ झूठ बज देलियै। के नंगड़ी कहाँ के जतबे कहै छियै ततबे बुझू। ए चल। सुनू ना। हाँ। आ जब अहाँ सबके विचारे भऽ गेल तऽ चलू अंगना में सूरज भगवान के गवाही हाँ, चलू, चलू। संपन्न कऽ देबी ठीक है हो गए तुलसी चौरा ले। हाँ हाँ। अरे पंडित जी ना होय। तऽ पंडित जी के जेहन देखै छियै स्थिति ओहने पर करऽ पड़तै ना। चलल जाउ, आउ बढ़ू, समय कम टूटल। ए चुपचाप चुपचाप लगाओ। चलै के है। देखियौ शिवाजी, ए तुलसी चौरा भेलै, ठीक छै? एना लडुआ, लडुआ नाम है लड़का के? हाँ। अच्छा बौआ एना कनि सोचो, एना हाँ एना ना सोचो। नहीं नहीं ओनहर नहीं हो, नहीं एनहर हो, नहीं ओकर स्प्रिंग टेढ़ है, सोच नहीं होय है। ये माला लियो। ये कई कुंडा पूरा स्प्रिंग हम सोच माला दियौ हाथ में। बौआ लियो माला लियो। अच्छा दुनू के हाथ में धर लेलहुँ। हां ले हम जेना जेना मंत्र पढ़बै तेने तेने अपनो सब पढ़बै, ठीक छै? होते, होते। मंगल भगवान विष्णु पेन्हा दियौ। पेन्हा दियै। अखनी हम लब सीखा छी तऽ ए कनि मनि भऽ जाइ। सीधा। हां त या ना पंडित जी आके बंदूक देख के मंत्र भूल गया। नहीं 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 बियाह शुभ भऽ जायत, मंगनी बहिन मरि जायत चाहे हम मरि जायब, हमरा छोड़ि दू। हे चुपचाप विवाह करू अहाँ सब। अरे शुभ शुभ होय पड़े, विवाह बंधन मने को शुभ होय पड़े। लो पेन्हाओ। हम बनाइए। पेन्हा माला पहिले जे पेन्हा दे। ए लियो ना ताली मार दियो सब, ताली मार दियो, परंपरा होय, ताली मार दियो। माला पेन्हाओ। गला के घंटा पेन्हाओ ना, पेन्हाओ। ए पेन्हा ना, टाइम वेस्ट होया। चूड़ी लू पहनाओ जल्दी। मुहूर्त के समय के ने कथे हेरेते या। पहनाओ ना ये अपने हाथ पैर। अरे शुभ में देर कथी के, जल्दी पहनाओ ना। ओते मार मारू तोरा। ताली मारू ताली मारू। हे बाबा ताली मारा ना, संस्कार भूल गेल की। हां ता भ गेलै। हमर बाबूजी त बक भ गेलै बौका। ओनाहिते होई, बेटा के बियाह करलक त ओनाहिते बौक बनि जाल। ए 3 फुट आब त शादी भ गेलै। अगर हमरा बहिन के कोनो तरह के अगर दिक्कत भेलै त खानदान सहित अहाँ के आगि लगा देब। बुझते छी ने खुनिया खानदान के छी त ठोके देबै ने सबके। ध्यान में रखने रहब जे चीज कहली से। शिवाजी छोड़ दियो, हम बुझले बात है ओकरा। हम मेहमान एकटा बात कह दै छी, हमर ननद के पूरा दुख तकलीफ नहीं होबाक चाहिए, बुझ गेलिए कि ना? अहाँ कहै छी कि धमकी दै छियै? कहै छी धमकी नहीं दै छी, लेकिन लास्ट में धमकी दियल पड़तन त ओहो हम देबै अपन राख ले ननद के, मार के तोड़ देबै करकिया के। ए फैन करकिया नहीं, मुंह से आवाज नहीं निकलक चाहिए। ई सुनरकी के हम नाके तोड़ देबै। श्याम बड़ा नहीं श्याम। ए अब बातचीत बंद करू, विदा करू। राम राम बरन की जाने के लिए। हम नहीं लड़ते, चलो चलो बाबा नीक से रह, बुझलिए? गोर से। ए कत्ता साथ में साथ में हाथ पकड़ू, जीवन साथी भेल। एकटा मंत्र बिसरि गेल छली। अरे एकरा दुनू के बान्हि देबै त कन्हरो नहि भागे। दियौ गीत गाउ। छटपट नहीं करू, नहीं तो हमरे नाम है शिवा। ये समय में केना गीत गाइए? गीत गाओ चुपचाप। अहाँ गाबल नहीं आवे है। नहीं आवे यार। ए नहीं आवे गीत। आवे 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 आवे। भगवान करे मर जाए, भगवान करे यो मर जाए। बउआ कोना फसली करिकिया के जाल में, चरवा फसल कई चाल में ना। ए ई कौन चरवा कर क्या गीत है? हां अगाड़ी कहबै छी कनिया के भैया देख में सोज, लेकिन ऊ है बड़का धोच। कनिया के भैया बरबो करू। देख में सोज बड़का है। विदाई के गीत करके गाबेले धोचा मलेछ नहीं हेतै बरू। नहीं पूरा ये कुछ गुरु बाप तो ला जा, हम नहीं लजबे। तार कतला जी चलू ना घर वाली तोर त तू लजबी ने। यौ अब चलू, गाय के दे घंटा बन्हा जाए ना तेने बन्हा गेलै। चलू आब। सुन लिया जे कल से याद है ना। हाँ। को अगर कोनो तरह के दिक्कत भेलै सोहे भेजा पार नहीं है। आउ ने गोर लागले छी। तो गोर रहते तब ना गोर लगती है। गोर लागी छै। खूब खुशी रह। हम नहीं लगू। बाबूजी आउ ना। खुश रहो बाबा, खुश रहो, सुहागवती। अहूँ के लागै छी? ए हमरा कथी लागबै? दीदी हमरा कुछ ले भाई आ पंडित जी के छोड़ देलियै। कनी हटू ना। नहीं लेबै? नहीं लेबै? ले लो। लेबै पूरे दिउ ना त। ले आ लिया रख लिया पूरे। पंडित जी के गोर लागियो ना। लागू मेहमान लागू। लागू ने एना केना। अरे सर झुका के लागू, वरदान मिलत हमरा से किछ। अब ऐसे भयंकर वरदान कथी है यो पंडित जी? हाँ जाओ खुशी खुशी जाओ एकदम हंस कर। हाँ जो निमन करी बाय बाय सब आ कुछ कोई के। कोनो तरह के दिक्कत होतौ हमरा फोन करिहा।